लेकर आयल छी आइ अहाँ के लेल कुछ नया और लाजवाब कुर्ती के कलेक्शन। तो वी गला में एहि तरह के रेड कलर में बहुत बढ़िया कुर्ती मिल जायत। एहि पर देखबै तऽ अहाँ के थ्रेड वर्क के साथ साथ मिरर वर्क भी एहिमे दिखाई दे रहल है। पूरा में थ्रेड वर्क अहाँ के मिलत, साथ ही साथ सितारा के काम भी एहिमे दिखाई दे रहल है। अहाँ के अगर स्टार्टिंग रेंज के अगर बात करबै ना तो कुर्ती में मात्र 49 रुपए से शुरू भ जाइ छै। नमस्कार, अजमेरा फैशन के यूट्यूब चैनल में अहाँ सब दर्शक के एक बार हम फिर स्वागत कर रहल छी और लेकर आयल छी आइ अहाँ के लेल कुछ नया और लाजवाब कुर्ती के कलेक्शन। गर्मी के सीजन स्टार्ट हो गई, अगर अहूँ चाहे छी एहि तरह के कलेक्शन ल जाए के, ऐसा ऐसा पैकिंग में ल जाए के, तो कहीं और जाए के जरूरत नहीं है। यहाँ के कतौ जाए के जरूरत नहीं है, बस अजमेरा फैशन अबियौ, एक से बढ़कर एक लाजवाब शानदार कलेक्शन लऽ के जइयौ, वो भी फैक्ट्री प्राइस में लऽ के जाउ। एहि तरह के कलेक्शन भी यहाँ देख सकै छी, एहि तरह के पैकिंग में अहाँ के भेट जायत। पैकिंग एहि चलते दिखा रहल छी कि कस्टमर कई बार पैकिंग देख के भी सामान खरीदै छै। भले ही अहाँ बढ़िया सामान दऽ रहल छी, लेकिन ओकर पैकिंग अच्छा नहीं छै ना, तऽ कस्टमर के मन में एक बार हेजिटेशन भऽ जाइ छै। ऐसन पैकिंग भी अहाँ के भेट जायत। जेना ई पैकिंग देखियौ, ऐसनो पैकिंग में अहाँ चाहै छी तऽ ऐसनो पैकिंग में भेट जायत। अहाँ पीछे देख सकै छी कस्टमर के भीड़ लागल छै। यहाँ पर सब अपना अपना बिजनेस के लेल खरीदे आयल छथिन। कुछ नया बिजनेस शुरू कर रहल छथिन, कुछ ऑलरेडी बिजनेस कर रहल छथिन, तभी अपना दुकान में ऐसन कलेक्शन लऽ कऽ जाय के लेल एहिठाम ठाढ़ छथिन आ परचेजिंग कर रहल छथिन। अहूँ के पास मौका है, अगर बिजनेस शुरू करऽ के चाहै छी तभी अजमेरा फैशन से जुड़ सकै छी, नहीं बिजनेस कर रहल छी तऽ एहिठाम के कलेक्शन लऽ कऽ जाउ। एक से बढ़िया एक कलेक्शन अहाँके भेट जायत, एक से सुंदर सुंदर कलेक्शन भेट जायत। ओ लऽ कऽ अहाँ बिजनेस में लऽ जा सकै छी, ऐड कर सकै छी कलेक्शन में, बेहतर मुनाफा कमा सकै छी। आउ किछु कलेक्शन दिखा दै छी। जेना हम कहलहुँ कि अजमेरा फैशन से जुड़ऽ के तऽ अहाँ स्क्रीन पर देल गेल नंबर पर कॉन्टैक्ट करियौ, सारा जानकारी भेट जायत। फ्रेंचाइजी लेबऽ के चाहै छी तऽ फ्रेंचाइजी भी भेट जायत। 3 गो मॉडल छै, ए बी सी। अहाँके जे जानकारी ओहिमे डिटेल चाही वो स्क्रीन पे नंबर देल जा रहल छै, ओहि पर कॉन्टैक्ट करबै, अहाँके सारा जानकारी भेट जायत। आउ कलेक्शन से शुरू करै छी, किछु कलेक्शन अहाँके दिखा दू ताकि अहूँके समझ में आए कि एहिठाम कोन कोन कलेक्शन भेट रहल छै और ओ कलेक्शन कितना फायदा हमरा देवे वाला छै। फैक्ट्री प्राइस पर अगर सामान चाही तऽ अजमेरा फैशन तऽ ठाढ़ छै कलेक्शन लऽ कऽ, बस अहाँके आबैके जरूरत छै या वीडियो कॉल करियौ, व्हाट्सअप करियौ। ये देखियौ, अहाँके वी गला में एहि तरह के रेड कलर में बहुत बढ़िया कुर्ती मिल जायत। एहि पर देखबै तऽ अहाँके थ्रेड वर्क के साथ साथ मिरर वर्क भी एहिमे दिखाई दे रहल है, यानी रियल मिरर वर्क, साथ जरी वर्क, थ्रेड वर्क, एम्ब्रॉयडरी के काम, ये सब दिख जायत। एहिमे सिंगल पीस में चलैया। अहाँके हम दिखा दै छी अलग तरह के। एहिमे देखियौ पर्पल कलर में अहाँ चाहे छी किछु तऽ एहि तरह के कलर में आप देख सकै छी। वी गला में अहाँके मिल जायत, अहाँके बॉर्डर मिल जायत ई जड़ी के, एहि तरह के देख सकै छी। गला पर बहुत सुंदर डिजाइन छै, पूरे में जड़ी के काम अहाँके दिखाई देवे वाला है। एहिमे अगर बात करबै एकर बॉटम के, सेम कॉन्ट्रास्ट में 3 पीस में छै, ये सेम कॉन्ट्रास्ट में अहाँके बॉटम भेटऽ वाला है। दुपट्टा अहाँके एहि तरह के भेट जायत। और कलेक्शन हम अहाँके दिखा सकै छी, जरा देखियौ। सारा कलेक्शन तऽ नहिए दिखा पाएब एक वीडियो में, लेकिन कुछ एक्सक्लूसिव कलेक्शन लऽ कऽ आयल छी जे अहाँके हम दिखाबऽ के चाहै छी ताकि एहि गर्मी के सीजन में अहाँ अच्छा मुनाफा कमा सकू, बेहतर पैसा कमा सकू। ई देखियौ जरा कलेक्शन, एहिमे देखियौ पूरा में थ्रेड वर्क अहाँके मिलत, साथ ही साथ सितारा के काम भी एहिमे दिखाई दे रहल है। अहाँके एहि तरह के कलेक्शन भी अहाँ राख सकै छी, जेनाकि गर्मी चलिए रहल छै। अगर बॉटम के बात करबै तऽ एहि तरह के बॉटम सेम कलर में अहाँके भेट जाय वाला है। एकर अगर अहाँ देखबै बॉर्डर पे तऽ एहि तरह के थ्रेड वर्क के बॉर्डर अहू पर भेटऽ वाला है। अगर दुपट्टा के बात करबै तऽ दुपट्टा में भी थ्रेड वर्क के साथ ऐसा दुपट्टा अहाँके भेट जाय वाला है। और किछु कलेक्शन हम देखाबे वाला छी अहाँके, ओहो अहाँ एक नजर डाल लियौ, तभी अहाँके समझ में आयत ना कि अजमेरा फैशन खाली वीडियो में कहै नहीं छै, जे कह रहल छै ओ सारा सामान एहिठाम अवेलेबल छै। तऽ ई कलेक्शन में अहाँ देख सकै छी गला पर कतेक सुंदर फ्लावर के डिजाइन बनल छै, जड़ी के वर्क भी दिखत, साथ ही साथ गला पर अहाँ पाइपिंग एहिठाम समोसा पाइपिंग देख सकै छी, बहुत सुंदर डिजाइन है। कई बार अहाँके की होत वीडियो में कुछ पाछा से आवाज भी सुनाई दैत होत, ओकरा लेल माफी चाहै छी, काहे कस्टमर के भीड़ रहै छै तऽ किछु आवाज अबैत जाइत रहै छै, तऽ ओहिके लेल हम माफी चाहै छी अगर किछु सुनऽ में अहाँके दिक्कत होय। बाकी अहाँ जानकारी लेबऽ के चाहै छी तऽ स्क्रीन पर नंबर छेबे करी, ओहि पर कॉल करके अहाँ डिटेल इन्फॉर्मेशन लऽ सकै छी। अगर बॉटम के बात करबै तऽ एहि तरह के बॉटम अहाँके भेट जाय वाला है। अगर दुपट्टा के एहिमे बात करबै तऽ दुपट्टा एहि तरह के भेट जायत सेम कलर में। आउ किछु और कलेक्शन अहाँके दिखा दै छी। वी में ही वी नेक में अहाँ देख सकै छी एहि तरह के लाजवाब एक कलेक्शन। देखियौ एकदम डिफरेंट कलर छै, बहुत बढ़िया कपड़ा छै, सूती में अहाँ देख सकै छी एतेक सुंदर। ओहू में देखियौ अहाँके लेस के वी नेक में गला भेट जायत, साथ ही साथ एहि पर देख सकै छी कितना बढ़िया डिजाइन बनल छै रेड कलर में, साथ ही साथ सिल्वर जरी के वर्क अहाँके दिखाई देत। अगर एकर बॉटम के बात करबै तऽ एहि तरह के बॉटम अहाँके भेट जाय वाला सेम कलर में। दुपट्टा के बात करबै तऽ सेम वर्क सेम कलर में अहाँके ऐसन दुपट्टा भी भेटऽ वाला है। तो खूब सुंदर कलेक्शन अगर अहाँके चाही ना तऽ अजमेरा फैशन अबियौ, अजमेरा फैशन विजिट करियौ। हम तऽ कहै छी पहिना वाला बिजनेस करै छी ने तऽ अजमेरा फैशन आउ, विजिट करू, सारा काउंटर देखू कोन कोन तरह के प्रोडक्ट मिलै छै, फ्रेंचाइजी लेबऽ के ओकरो जानकारी लियौ। स्क्रीन पर तऽ नंबर छेबे करू, पे कॉल करके लइए सकै छी, वीडियो कॉल के माध्यम से भी परचेजिंग करिए सकै छी, लेकिन विजिट करबै तऽ अहाँके सही आइडिया लागत कि वाकई में क्वालिटी की छै, प्राइस की छै। कियाकि वीडियो तऽ बहुत चलैत रहै छै यूट्यूब पर, जरूरी थोड़ी जे देखबै छी सब सही होइ छै, लेकिन अजमेरा फैशन जब आयब तब अहाँके पता चलत। बोलब कि हम जे वीडियोमे बजै छी सएह चीज एहिठाम हम अहाँके लेल रखै छी। तऽ हम तऽ इहे कहब कि अहाँ आउ, विजिट करू। बिजनेस शुरू करऽके चाहै छी तैयो करू, नहि कर रहल छी तऽ कलेक्शन लऽ कऽ जाउ, अच्छा मुनाफा कमाउ। एहि वीडियोमे आइके लेल इतना ही। एक बार हम फेर नया वीडियो लेके आयब, अहाँके कुछ नया कलेक्शन दिखायब। साथ ही साथ अहाँके बता दू, अगर स्टार्टिंग रेंजके अगर बात करबै ने तऽ कुर्तीमे मात्र 49 रुपए से शुरू भऽ जाइ छै। तऽ एतेक कम दाममे बढ़िया बढ़िया कलेक्शन भेट रहलै, तऽ लऽ कऽ जाउ ने, अच्छा पैसा कमाउ। कथी लए अहाँ इंतजार करै छी? हम तऽ कम इंतजार करैके घड़ी खत्म भऽ गेलैए, अब काम करैके समय शुरू भऽ गेलै। तऽ अहाँ शुरू करियौ, अच्छा मुनाफा कमाउ, सपना पूरा करू, अहाँके आगाँ बढ़ू। अजमेरा फैशन तऽ इहे चाहै छै। तब हमरा इजाजत दियौ। अगर वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ लाइक जरूर कर देबै, साथ ही साथ चैनलके सब्सक्राइब करियौ, शेयर करियौ, कमेंटो करियौ, नोटिफिकेशनके लेल बेल आइकन जरूर दबा दियौ। तब हमरा इजाजत दियौ, तब तक लेल धन्यवाद।